मिथिलांचल के डुबकी भेलै। कथी भेलै भाईजी? मिथिलांचल के डुबकी आबि के लगाओ एहिमे। वाह, देखियौ ई देखै छियै नाश्ता प्लेट कते लागल है। देखियौ भाईजी। हाँ। अपने कहियौ जे मौस सिझलै या कि नहि से कहियौ। पूरा सिझल यऽ अहाँके मौस। है भाईजी लिअ ने अहाँ। कतौ के रहत इंजन मजबूत छै। हमरा एने तेहन झुझुआन जकाँ एखनो बुझाइ। कथी कहलियै यऽ? हाँ, कहऽके मतलब जे हर बंदी नीक लेकिन कर बंदी नहि ठीक। धक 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 दूटा दूटा के दियौ, भले भरि राति भोजन करता करैयो। 2.5 घंटा अगर नहि भोजन भेलै तऽ भोजन की भेलै? हाँ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ आइ हमरा गाम में आबि रहल छथि बरियाती सब, तऽ बरियाती सबके जे करबनि स्वागत से तऽ देखायले जायत अहाँ सबके, कियाकि मिथिला में बरियाती के स्वागत जे होइ छै से एकदम जबरदस्त होइ छै। एहन हमरा हिसाबसँ कतहु नहि होइ छै। अतिथि देवो भव, मतलब अतिथि सब आबि रहल छथि, आगमन हेतनि। चलू ओतहि लऽ चलै छी, एकदम ब्याहके जे आनन्द होइ छै से अहाँ सबके दै छी। एकदम मजेदार वीडियो रहतै, पूरा देखब। गाममे जे अहाँके ब्याह होइ छै तऽ एतऽ तऽ अथी नहि भेटै छै रिजॉर्ट तिजॉर्ट, तऽ इएह दलान पर पंडाल लागै छै। छियै देखियौ कुर्सी लागल है। अखन तऽ विवाहके छै, बहुत आदमी नहि बैसल है, बहुत आदमी बैस चुकल है। एखन सफाईके कार्यक्रम चलि रहल है। ई दलाने पर होइ छै, ई गामक इएह चीज छै। अखन तक ओते नहि खुलि रहल है, ई रातिमे आओर बेसी सुन्दर लागत, कियाकि लाइट ओहि हिसाबसँ लगायल जाइ छै जे नीक लागत देखैमे। अखन ई लाइट सब जलि रहल छै देखै छियै, लेकिन ओहन अहाँके नहि देखायत जेहन रातिमे देखायत। अखन तऽ सफाईके कार्यक्रम चलि रहल है। वाह, देखै छियै मिथिलांचल के डुबकी भेलै। कथी भेलै भाईजी? मिथिलांचल के डुबकी आबि के लगाओ एहिमे। हाँ, मिथिलांचल के डुबकी छै, एहिमे लगा लिअ। देखै छियै देखियौ दिल्ली से ना हाथ में नहीं देता सिर से के अपने बाटी लऽ के जाओ ठाढ़ हो लिअ। ठाढ़ रहू आ एक टाका पीस देत, आब 4 बेर मंगबै तऽ आँखि के कुरेरो के देखो सेहो वाला बात। एक गाड़िया में पूरा दिल्ली। ई सरियाती वाला छै? आँय? हैया छै लागल स्टॉक। हम कनि लेट छी, लेकिन देखियौ नाश्ता प्लेट कते लागल छै। वाह, देखियौ ई देखै छियै नाश्ता प्लेट कते लागल है। देखियौ ई बरियाती वाला छै, कनि पैघ प्लेट छै, देख लंबा कंटेनर, और ई छोट कंटेनर छै, ई सरियाती वाला भेल। ई बिगजी लागल है नाश्ता प्लेट में, जे मिठाई सब ऊपर है ये देखै छियै, और झाँपल छै। ई सब नाश्ता लए अलग मिठाई हैया इम्हरो राखल छै। बाप रे बाप, कते नाश्ता प्लेट लागल छै। हमरा बुझाइ जे 2-3 हजार 4 हजार लागल है, बेसिए लागल है। पूरा नाश्ते गेस करियौ तऽ कते नाश्ता प्लेट हैत टोटल लागल। वाह, इम्हर बिगजी इम्हरो राखल है। 70 टा बरियाती छै, बेसी स्टॉकमे छै, इम्हरो लगेने छै। बरियाती के इंतजार भऽ रहल छै, आगमन हेतै बरियाती के। देखै छियै सब इंतजार में छथि, कियाकि फोन आबि गेलैए जे बरियाती कपिलेश्वर स्थान लग आबि गेला है। सब इंतजार में ठाढ़ छथि, देख रहल छियै। आ इम्हर देखियौ पैर जे धोबैके व्यवस्था होइ छै, सबके पैर धोइके व्यवस्था। ई मिथिलाके परम्परा छै, पानि राखल छै, पैर धोउ आ पोछू एतऽ, तकर बाद अन्दर प्रवेश करू। आबि गेला लड़काके, आब उतारल जेतनि। ओरियाउ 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 सबटा। बरियाती वाला प्लेट लंबा आ सरियाती वाला प्लेट भूट। बरियाती सबके अथी भऽ गेलै तऽ सरियाती सबके ड्रिंक्स ब्रेक भेल छै ने। सब सरियाती सुट सुट। ए मुकेश कहीं प्लेट छौ पहिल सच सच बाज। आ पनीर पकौड़ा काटा लेलियै? हम भाई सच हम चारिम देख रहल छी। गणेश भैया के बेटा चारिम देखलकै। नहीं भाई हम देखलियै, हम पहिले पीनो कियाकि खत्म छलै लास्ट में। तू सब मारि नहि करे फिर। मैं नहीं, मैं नहीं। बाप रे, आशीष भाईजी मुँह नुका नुका के पनीर पकौड़ा खा रहल छै। कोनो बात नहीं भाईजी, खाओ खाओ। हमर तैयारी चलि रहल छै, देखै छियै टेबुल पर सिल्वर फॉइल लागि रहल है, सिल्वर पेपर पूरा। सब पर लगते, धीरे धीरे लगते। भाईजी। हाँ। अपने कहियो जे मौस सिझलै या कि नहि से कहियो। पूरा सिझल यऽ अहाँके मौस, हमरा सबके मजा आयल, अहाँ सब भेट गेलहुँ हम तब। हाँ, आ एकटा चीज आओर कहू जे कारीगर ई जे है ओकरा पाइ पूरा देल जाय कि काटि लेल जाय? पूरा पाइ देल जाय हुनका, कि मीट ततेक सुन्दर बनै छथि जे मजा आबि गेल। हाँ, तऽ एगो चीज अहाँ हमर वीडियो देखने हैब तऽ सिखने हेबै जे मौस आ मृत्यु दुइएटा चीज सत्य छै। अहाँ एगो मिठाइयो देखलहुँ अहाँके वीडियोमे, मिठाइ जे अहाँ खुआबै छियै एना कऽ लऽ कऽ। नहि तऽ हमसब तऽ पेटबे की लोटबे पर छियै ने। यही तऽ हम अहाँ तऽ उएहमे लोटबै छियै तऽ अहाँके लऽ रहल छी, ओ भैयाके तऽ हम, ओ भैयाके तऽ हम ज्यादा खाय वाला। तैं भाईजी जैकेटो फल्लर पहिर कऽ आयल छै। सबसँ ज्यादा खाइ ले ने भैया, कनि लऽ ले लिअ भाईजी, आग्रह छै, प्रेम छै, प्रेम प्रेम, बस बस बस। हाँ बुआ खा, नहीं हेतै। हाँ बिल्कुल बिल्कुल। मौस से रसगुल्ला नहीं छै गारि कऽ दे, जे जाइए से लऽ लिअ। बस बस, हाँ, आनंद आनंद। भाईजी के ई बच्चा के पहिले दही, इज्जत बचेलक है बच्चा, बड़का सा तऽ फेल भऽ गेलै तऽ छोटके तऽ चलते। हाँ ओ भाईजी के कोट वाला भैया के सेहो दियौन, भैया के सेहो दियौन। हाँ हैया ओहो देखी, अही लए कहने रहियौ, आराम आराम से ओ दुनू भैया के सेहो दहक। दऽ दे नहीं, दऽ दे ने। आब एकटा एक करो ओ भाईजी के दहुन, बड़का भैया के, सब भाईजी के दहुन, ई भैया के, ई भैया के, मुफलर वाला भैया के। ओते तऽ कतौ कात में चलि जाय। इम्हर आब, आब एहि टेबुल पर दूटा भैया छथिन आयल, कहलखिन प्रोटीन इंटेक पूरा करब। इम्हर आब, दियौन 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 भैया के, चालि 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 कऽ दही, झोर नहि जेबाक चाही पत्ता में। हाँ, झोर पर मोन हदबदा जाइ छनि हिनका सबके। भाई हे, इनका सबके दहक ब्लेजर में आयरन करे में 100 रुपया 1000 रुपया लागल हेतै, आ फेर ड्राई क्लीन में 1000 लगतै। दहक बेसी का कनि चालि कऽ, चालि कऽ दहक, ऊपर करू केना हो। हाँ ग्रेवी कम दहक। हाँ इनका दियौन, इनका इनका सब बेसी पढ़ि लेलकै प्रोटीन इंटेक, हमरा तऽ एहिके दुख होइत रहैया। और किनको उम्हरो? हाँ। भाई यहाँ क्या उठि गेलौ बीच में? केकरा नया पात लगवा दिया भैया के? पन्नी में दऽ दहक कनि, चारि बुटी पन्निये में अपन रास्ता में खा लेता। नहीं खेबै भाईजी? मौस लेबै एक बेर और? मौसे से नीक दौड़ा दहक, जे खाइ हमरा खाए दहक, हमर प्लेट के जे उठै छै तकरा उठऽ दहक। है भाईजी लिअ ने है, इनका कनि नीक से दहक कि हमरा बढ़िया फैन फॉलोइंग वाला आदमी छला कला जे फोटो लेब तऽ अहाँ हमरा सब मौस खेनाइ तऽ सिखने आयब ने कम से कम एते तऽ भाईजी अहाँ राखू। हाँ खाली पीस ओइल कऽ दही। हे एना हरान करै छी अहाँ, एकटा बुट्टी लै लए एते दूर से बजबै छियै। हैं हाँ दियौ चालि कऽ कक्का। यौ कक्का, एहि टेबुल पर की बुझाइया छै लोड लै वाला इंजन सब कि नहि? लेकिन से तऽ जेल लथुन। आँय लेकिन देख रहल छियनि पात पर विशेष। हाँ तऽ से घीच देथिन, लेकिन भाईजी सब वस्तुए नहि तऽ की दे। हाँ। ई भैया अथी पर कऽ देलखिन है, सवाल उठा देलखिन है जे बेस पे मत जाओ, जो हम कोट पहन के आए हैं, अतरी हम गाँव वाला ही रखे हुए हैं। नहीं नहीं ठीक है भाईजी, बूढ़ पुरान कहि गेल छथिन जे खेले पिलाटा संग जाइ छी, गाड़ा लागे तऽ पानि संगे, लेकिन खींचू खींचू भाईजी। हमरा बहुत खुशी होइया जे आदमी अगर प्रेम से भोजन करैया तऽ। और उएह ले तऽ आ ई आदमी के मुंह देख के पेट भरि गेलै, ई पते देख देख के पेट भरि गेलै आदमी के। ए अहाँ अनकर पता देख के आँखि नहि लगैयो, अगर भैयारियो छथि तऽ हाँ सएह है। इनको एगो प्लेट में चारि गो दऽ दहक, बैस कऽ खेता दिए ने, एगो दऽ दे दहक, लऽ लिअ एकटा। यौ भाईजी लऽ लिअ, आग्रह छै, एकटा इनको दऽ दियौ। बौआ जोसगर छथिन, दू गो लपेट देथिन। खा ला जहाँ ने जर्किंग पर 4 बेर डोलबहक ने कि अपने जगह धऽ लेतै। हाँ जर्किंग पर डोले के देरी छै भैया। हे दूटा ब्रेकर। अरे ई 0 माइल वाला ब्रेकर 9टा छै यौ, ओही पर ओही पर खाँच धऽ लेत। लऽ ने लिअ भाईजी। आग्रह पर यदि भोजन नहि भेलै तऽ फेर की? एतऽ से दिल्ली मोड़ तक जाइत जाइत 9 चौका 36टा ब्रेकर छै। खिरमा में सेहो छै 9टा। नहीं ऊपर तऽ नहीं हेतै, नीचे जेतै, तह लागे जेतै भाईजी। है भैया से कनी पूछक ने भाईजी, एगो लऽ लिअ। है एगो और धक है भैया के, देखी मुँह नहीं, एक बेर दूटा और धक ने, दूगो और धक। हाँ बस बस, है बर्बाद हेतै आब नहीं धक भाईजी, कहै दिन दऽ देबै बर्बादे हेतै। भऽ गेलै। ओ नहि नहि कऽ कऽ लेबऽ चाहै छथिन। 4टा से बेसी नहि धक, एक बेरमे प्रेम से खा दहक, मोन मोन नहि अथी होइ। दियौ ने, लाज होइ छै ने। लाज होइ छै खाइमे। राजस्थान से लिख। राजस्थानी। रसगुल्ला नीक बनेने ने तऽ खायल किया नहि होइया? नहि तहन झुझुआन जकाँ एखनो बुझाइ। एते काल तऽ अपना मोन से खेलखुन है, आब जो हमर आग्रह एक दू बेर मानि लेथुन तऽ बुझिए ने, हँ ठीके भोजन करे। चाचा कथी कहलियै यौ? हर रुकबाक चाही, कथी कहलियै यौ? हँ, कहऽके मतलब जे हर बन्द ई नीक, लेकिन कर बन्द ई नहि ठीक। पाँचो उंगली जो नहि गेलै कका तऽ की मजे नहि एतै तहन तऽ भोजन मे। नहि भेलै कि नहि? नहीं, लेकिन ई भाईजी सबसे इज्जत रखता। से तऽ ग्रहण लगने प्रमाण। धक धक धक, दूटा दूटा का दियौ, भले भरि राति भोजन करता करैयो, दुए टा का दियौ। नहि, ओ खा दो, ओ खा दो। बस बस। खिसियाबू। हाँ। नहि। खिसियबियौ ने। भोजन करऽ मे आनंद हो जाए एकटा। आइ हाँ। कनि अपने पात दिस तकियौ, एकटा हाँ। भैया याद तऽ रहते जे बरियाती गेलहुँ तऽ बटन तोड़ि लेलहुँ, ई कहावत चलते आगा जाकऽ। जेना नहि कहै पैजामा के नारा खोलि कऽ खाइ छला तऽ धोती के ढेका खोलि कऽ, ई भाईजी बटन तोड़ि कऽ खाय वाला आदमी बनता। एते सामने में बैसलहुँ ने, एकोटा संग नहि देबक तऽ केना हेलै? बौआ, एक पीस दऽ। आ बी ए एकटा ले ने। आ बी ए फर्स्ट पार्ट में छथि भाई साहब। तऽ तहन बस। बस, आब नहि दह। एहिमे दूटा दह, एहिमे दूटा, दूटा ले ने, दूटा लिअ ने। हँ, एते काल तऽ अपना मुँह नहि खेलहुँ हेँ। आब तऽ अहाँके खुआयल जा रहल है। बस, आब नहि। आ बस हुनका रह दियौ, उनका उनका है उनका मोन घूमै छनि, धीरे धीरे खा दहक। ई हाँ, अचार मंगा दिअ। राजस्थानी बाभन छै। यौ, इनका अचार आनि दियौ ने एकटा आम वाला। यहाँ सब सिनेमा में देखैत हेबै जे लोक सब कहै छै जे कनि भाईजी हाथ हटेबै तऽ बटन हुलकी मारै छै। देखियौ भैया खाइत खाइत आयल रहै तऽ एकदम स्लिम फिट छलै तऽ जॉन अब्राहम जेना, आ जाय काल में ई परेश रावल जेना अनफिट भऽ गेला। कोनो बात नहि भाईजी, मजा अहीं सबके टेबुल पर एलै। ई सब तऽ चलि गेला, बुझाइ घरो पहुँच गेल हेता। ई सब हमर भोजन चलि रहल छै। 2.5 घंटा अगर नहि भोजन भेलै तऽ भोजन की भेलै? हँ। मिडिल स्कूलके मास्टर छै, कहने यौ हम नहि बैसब बढ़िया चीज। हम किया नहि कहब यौ, अहाँ सब तऽ 2.5-3 घंटा खाइ छियै, लास्टमे बहुत लीची गाछ लगा कऽ ओकर व्यवस्था करतियै। नहि, ओ हेबाको चाही, लेकिन काका हम हिनका सबके गलत कहलियै ने जे ई सब जते खिचलखिन हेँ, एते हमसब 20टा नौजवान खींच देबै आरामसँ। टेस्ट लेल जात कहियो। हाँ, से कोनो एहि ला हम एकदम ओपन तैयार छी। लगा दी 4टा के हो। हैया ताहिमे अखन सब इम्हरे है, अंकितबो है, हमर गणेश है, तीन चारिटा हमर प्रो प्लेयर सब इम्हरे घुमि रहल है। भाईजी, अहाँके हम कवर फोटो अहीँके लगायब, कवर फोटो हम अहीं कवर फोटो जे ई बटन जे अहाँके ताकि रहल है, रसगुल्ला जे ओहि दिन निकलऽ चाहै है, से कवर फोटो हम अहीँके लगायब। अहाँ चिन्तित नहि हो। की भऽ गेलै भाईजी? हाँ हाँ। हैं? वाह, जय जय भऽ गेल। चलू, हमरो जय जय, बहुत बहुत मन खुश भेल। पूरा हमर तऽ सिर्फ अहाँ संगे भेंट केलहुँ, हमर सबके पूरा मन खुश भऽ गेल। नहि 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 नहि, एहन कोनो बात नहि छै। जाबे तक लोकक सपोर्ट नहि ताबे तक मिथिलाञ्चल व्लॉग्स नहि। प्रणव जी के देखलहुँ, हम तब दौड़ के गेलहुँ अहाँके खोजे रहे, मगर अहाँ नहि भेटलहुँ। फेर ओतऽ फेर अहाँके देखलहुँ ओतऽ, अहाँ टी शर्ट जहन एलहुँ अहाँ टी शर्ट मे हम। बरियाती सबके भोजन भात भऽ गेलनि। ललित काका हमर जनउ सुपारी दऽ रहल छथिन सबके। छैहे, आ सीनियरे दै छै ने, सीनियरेके देबाको चाही। हँ, ई एकोटा छुटबाक नहि चाही जनउ सुपारी किनको। ई मिथिलाके संस्कार छै ने यौ सरकार। आइ आइ बनबै छियौ आइ, कियाकि तू सुन्दर बड लागै छी ताहि दुआरे, खाना के नहि। आइ तू हमरा बहुत सुन्दर लागि रहल छै। आइ जते आदमी एलै बियाहमे, मुकुंद, सबसँ सुन्दर के लागै छै से बुझल छौ तोरा? ठीक है, कते क्यूट लागै छै। सबसँ नीक मुकुंदे लागै छै। सरियाती भोजन बा। अहाँ तऽ रेनकोट पहिर दै छियै भाईजी, कोनो बात नहि। बरसात होइ छलै ने तै। नहीं, अथी कलाकार। पानि तानि पड़ल छलै। नहीं नहीं भाईजी, वो गाना सुन लेलखिन है, बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया। खाओ खाओ। रेनकोट भी संग लाया। एमे नवेद नहीं देके छै, बरियाती वाला छै। यो, रेनकोट भी संग लेके आया। अंकित भाई, तू बुझा जा काल्हि तोरा फौजी में नौकरी भेल रहो। नहीं नहीं नहीं। ए बोर्ड ने, बोर्ड ने। देखै छियै, लागै छै उल्टा बुलेट मारबे लगा, दाढ़ी प्लेन करे ला। सीधा ब्लेड। अरे सब से क्या कहै छै जे लाइट ज्यादा करल जेतै। नहीं, ओ लागै छै नटुआ सब नहि रहै छै, पाउडर लगा के नहि कर। नहीं, अगर तोर के लागै छौ, सच सच कहियो, स्टेज पर जे एंकर रहतो आ कहतो मिस जूली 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 तऽ ओते टाटा मोछ नहीं राखी है। नहीं, मुँह तऽ राखै छै। समाज के असली कार्यकर्ता अपने उठि गेलै मोस पर से ला। बहुत बढ़िया बुआ, आ सबसे पहिले अपने पता में लेलकै है। रोशन कहाँ गेलै रोशन? ओ गेला घर। नहीं, नहीं कहता, भऽ गेलो। बस दू पीस तक। हाँ, बस बस, बेसी नहि ताम झाम नहि करियौ। सलाद के बारी। रसों भात कथी सब खेतै? सब घर चलि गेल तऽ इएह खुआबैया बच्चा। ठीक आदमी है। आदमी सज्जन है। मुँहे डाय सज्जन सन के, एक नंबर के हरनट बदमाश छी। पप्पा जे पीटे छै दुआरे खूब एकरा मारि लगै छै घरमे यौ। हाँ। अपने पर्सल सबसँ बेसी अपने प्लेट में लऽ लेलियै। कहाँ लेलियै? चारि पीस तऽ लेलियै। 4 पीस के तो 6 बेर लै छै तऽ 24 पीस कहै छै, बुझलियै?